चाचा जी किया एते पिए छथि आँय आ कए बेर से हमरो आदत लगा देने छथि। गाम कनिया गाममे हम पिए छी बुझलियै ने, उमर एते भऽ गेल कनिया, लेकिन से मनके मनोरथ छल शादी बियाह की ओ नहि पूरा। हाँ बतेने रहते, लेकिन शादी हिनकर लगे या किया कटि जाए? देखियौ लड़की जे देखिए ना, हाँ मन तऽ चप चप करऽ लगा बियाह करऽ। लड़की नहीं पसंद होई की? नहीं पसंद हुआ, ओ लेकिन जहाँ ने बियाह नजदीक अबै ने, हाँ कि गाममे जे छै दियादमे, हाँ कोनो ने कोनो घटना घटि जाय। ओ भदवा लागि जाय शादी में। आ कोनो लड़कीए भागि गेलै, ताहि दुआरे हिन बूढ़ भऽ गेलखिन, हिनकर शादी नहि भेलै की? टेंशन नहीं ले, हम हिनकर बियाह करा देबै। हिनका केहन लड़की चाही से कहत। कनि लिअ ने। एक बेर तऽ नेने छियै, माथ नचे रह देथुन। ए एक बेटी जेना जेना लेबै ने, तेना तेना दिमाग खुलैत छै। कनिके कनिके लिअ। तऽ कहथुन ने किया हिनकर शादी कट जाए, मतलब घटना घट जाए की? तऽ कहलहुँ जे घटना घटि जाए। हाँ अखन ओकरा बाद जे लड़की देखिए ने, हाँ हमरा एकोटा लड़की पसन्द नहि होय। ओ हमरा एकदमसँ अहाँके जान आँखि जान हमरा जकाँ? एकरा हटबियौ ने कनि, एकदम मृगनैनी आँखि जेना अहाँके आँखि अछि। हाँ हाँ, जे देखिए ने तऽ तुरंत ओकर फोटो हमरा आँखिमे खिंचा जाय। हाँ ओ हिनका हमरे जकाँ लड़की हाँ। पसंद छी। होठ देखऽमे जेना लगे कि सुगाके ठोर छै, आ नाक देखऽमे लगे कि आहा, नाके देखैत रहै छियै। गाल जे छै ने सेब जकाँ जे छै एकदमसँ लाल लाल जेना अहाँ छियै। हम जहाँ लगबै छियै ने, हाँ हमरा सब गाँव भूलि जाइ छै। एकटा बात कहू, अहाँ लग जे बैसे तऽ हमरा होइ कि हम नहि कनिया बैसल छी। मान लेबऽ में कोन बात छी, कोनो बात नहि छै। लिअ लिअ दियौ। जतबा देर हमरा लग बैसल रहियत ने चाचा जी, हाँ। ततबा देर बुझियथिन कि हम हिनकर बहुत छी, हिन हमर सैं छै। सएह बुझऽमे की छै? सएह बुझि कऽ अबै छी कि ले। लेकिन दिल के बड नीक छथिन। हम दिलके नीक नहि छियै। हाँ, हम बहुत चीजसँ नीक छियै। हमरा जे कनिया हेतै ने तऽ ओकरा जेना चलतै ने। खाली ने चाचा, कलाई पर हाथ राखू, पैर राखू। चाचा प्यार मोहब्बत तहिन संभाल के रखने होथिन ओहि लड़की ला। आँ? फाड़ि कऽ देखा दिअ हनुमान जी जकाँ। अहाँके पियाके मन के ने? हाँ हमरा जते पियाके मन हुए हम पिया, लेकिन हमर बियाह जे छै ने अहाँ अपने जकाँ लड़कीसँ करा दिअ। हमरो से सुंदर ने हमर बहिन छी, एकदम ओकर आँख मृगनयनी जकाँ, नाक पूनम ढिल्लो हीरोइन जकाँ, सुन्दर, ओठ माधुरी दीक्षित जकाँ। ओही दुआरे हम कहऽ लए चाहै छलियै। हाँ एक बार अहाँके ओहिठाम आयल छल। ना ना, मुँह में लेठ ना, हाथ में किया? ओकरा हम देखने छलहुँ अहाँ बहिनके। ओ तऽ टिकोला में आयल रहै, आम में देखथिन तहन ने, बाप रे। आब आम भऽ गेलै? पहिने तऽ टिकोला मतलब बच्चा छलैया। आब आम भऽ गेल छै, जुआन भऽ गेल छै। कनिया, हमरा तोरासँ बियाह करा दिअ, हम कोनो चीजके दिक्कत नहि हुअ देबै। एतबा टा के बात? हाँ। दान दहेज नहि चाही हमरा, कुछो नहि। कहलियै चाचा, कते माथ पर खेत पथार पड़तै? हमरा? हाँ। देखा छलै तऽ बहुत, बहुते छलैया, लेकिन गम गम होइ छै। हँ, बैठ बैठ कऽ पियऽ लगलियै। हाँ। भेट जेतै ने अहाँके बहिन, हम नहि पीबै, सबटा बचा तऽ के। बुझत कि हम बियाह करा देलियै। हाँ। बाप रे, हे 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 हे, उठो अब काका, यहाँ की गर्छ है? आ दारू काका के सुनू। कथी काका के? काका देवे आयल छलै। इएह भोज के बड़का लगतै भोज ई साथे भोज। रुकू ने। देखा तऽ आहो अपनो अहो पिलियन ये हैं? काका के संग दे, काका के बाप रे, संग दे। एक तऽ बियाह शादी नहि होइ छल, बियाह शादी नहि होइ है होतै। आ बेौरा तऽ उएह कारण तू बेौरो भेल छ, बुझला? ठीक भऽ गेलै बियाह। आब हाँ। अगला महीना में बियाह कर। शादी आबि जेतै। हाँ। अपन अहाँके साइड हमर बहिन जे छै मनोरिया, तकरा से काका के बियाह छै। रे सोना। बड़का पगला देलकै हन, एकरा पगला देलकै हन। माछ पर खेसे जमीन पड़तै। हमरा हाँ। आइ कोनो माय के कहऽ पड़तै ने। पाँच गई बीघा कुछ नहीं, सब पी खा के बेच देलकै जमीन। है तोरा जमीन कतऽ से रह? रे मासा। कतऽ से रह तोरा जमीन? रे मासा। नहीं छै तऽ आबि जेतै। कहीं देर हमरा और होशियार हमरा साइड से ई बियाह करब? कहीं देर हमरा होशियार। लाज तनको नहीं होया यो, चुप न। काका, 5 बीघा माछ पर पड़तै। ल लिहे। 2 बीघा पहिल की मौगी समझ के बुढ़ा नहीं माने हस। हाँ। 2 बीघा बाँस में हमरा माछ पर लिख दिया। 2 बीघा? हाँ, हम लिख देबै। हमरा लिख देबै। 3 बीघा अपना माछ पर रखिया। हाँ। हमरा बहन से ब्याह। नाना वाला जमीन है, फाइनल। नाना वाला, नाना वाला जमीन है। हिनका बहन के ब्याह फाइनल हम हट, हट, चल। हम करब। तू इधर। के? ऐ, आइ तारीख के बाद हमरा अंगना में नहीं जाओ, बुझला कि नहीं? तोरा ओन्हे तो गांव में कोई बैठे नहीं देहा। एखने निकाल देना हमरा। निकाल, लतिया के निकाल दितिया, लतिया दितिया। कनिया। इधर इधर। कनिया चलो हमर। हमर ई क्या जेता? तोर बौआ, तोर बौआ की जेता? बौन हमर कनिया है। पुतोह छी। तऽ पुतोह छी तऽ पुतोह जकाँ रही ने, मुँह आर झाँप न। मुँह तऽ झाँपले छी। आगे कतऽ लिखल कि पुतोह आ ससुर एक साथ एक पिए? ई हमर काका भेलै तऽ तोर ससुर न भेलौ? ओ तऽ समझौता से लिखी काका। समझ हौ। गिराट पकड़, गिराट पकड़। बुझल फेर हम चाचा भतीजा नहि बुझबह, बुझला कि नहि? ओनाहि तो लाज जूता खाइत रहै छ गाँव ई में। कोनो बात भेलै? हमहूँ लतियाबे लगबह। लाज जुट। ओनाहि तो हम लागल छियै तोरा पर बहुते दिन से। लाज। मुझे पीने का शौक नहीं, आ हमरा मरने का शौक है, अमर देबा। पीहूँ हम भोला तू शांत रह, तू शांत रह न। आ तेरी यादें मिटाने को, तेरी यादें मिटाने को। ये अब बियाह आखिर सिंगल बियाह। रंग ई भुलाने भेलै सुर ताल। ताल। ता ता थै। आ हम मारत मारत फुला देबो गाल, बुझली कि नहि? कहिया? मेघ बरसे से साया उतार दे। हम कहिया? हम जाइ मेघ छी। बरसे छै, हमर साया भेज जुट। ये के कोन को मेघ बरसे? अते रौदा उगल है आ तोरा मेघ बरसत बुझाय हो? हमर साया भेज। हाँ। हम साया मेघ बरसे है। साया उतार के आबै छी। है है, कत साया उतार के? साया नहीं उतार के सीधे घर जा। हाँ, नहीं उतारबै छै, कतौ उतार दे हमर साया। बियाह है। बारिश में। बियाह के डेट। बियाह एनाहिते मरि जेबो, मरि जेबो। डेट फाइनल कर। 2 बीघा हमर, 3 हाँ। हमर बहिन। हाँ। बीघा के बीघा है के तोरा तो पिया खिया के फुसला लेलको। ओकरा जमीनो है, एक रति जमीन है। तोरा तो नशा लगल हो, बुझबिही की? कथी? नशा टूटतो न तब पता चलतो। कथी के नशा? हम के छियै बता त। तो हाँ? हमर टेम्पररी छै। हाँ, सएह बुझी टेम्पररी। आब उ के छलो? काका घर है आ? काका के लगतो तोरा सएह? काका के सएह भेलै। सएह छलो तो हमरा साथे पिलिया ये मर्द मर्द गाल लाल कऽ देबो। साथ में पी लेबै से ने, साथ में लोग चायो पी छै। हाँ, पानिओ पी चाय पी सके है। चायो पी छै, पेनो पी छै, सब कुछ पी छै। तोरा तभी कुछ समझनाइए बेकार के हो। मतलब गलत। समझनाइए बेकार हो। जो घर में सुत, सुत घर में जो। सुतबे ना। पिटियो। आइना से बे झूम के हमर बहिन के शादी ठीक भऽ गेलै। करा दिए हम तऽ होय नहि देबो। उ बुढ़वा आइ काल्हि में मरि जेतै आ ओकरा से हम अपना साइड के बियाह करा। ए मर जेतै लेकिन माथ पर जमीन पड़तै ना, हमर बहिन राज करतै। राज तोरा करतै। से हम बाहर से नहीं करे। राज। सोना में साया भेजो लेके।